दूटा नेता आपस में बहस करते रहे आ एक आदमी कहे कि अधिकांश लोग अपना कनिया से डराइए, दोसर कहे नहीं बड कम आदमी है से अपना कनिया से डराइए। एहिमे बहस हुई तो कहलकै चलू कोनो बात नहीं, आइ के जे सभा में एहिके जाँच कऽ लेल जाय। तऽ एकटा सभा रहे कोनो चीजके, बहुत बड़का सभा रहे, तऽ ओहिमे सभा खत्म भेलै तऽ लास्टमे कहलकै रुकि जाउ, एकटा चीजके जे है से हम सर्वे कऽ रहल छी, एहिके बाद कुछ मिलत, यानी कि लोभ देलकै। तऽ कहलकै ठीक है, जे कोइ अपना से कनिया से डराइ छी से सब बायाँ पर चलि आउ, एक कात भऽ जाउ, आ जे नहीं डराइ छी से सब एहि कात रहू। जनता सोचल कि कुछ बात सीरियस हेतै तऽ चलू कोनो बात नहीं, सोचि समझि के होबाक चाही। तऽ धीरे धीरे सब आदमी बमा के तरफ जाय लागल, जे तरफ कहने रहे कि कनिया से डरै छी तऽ एहि साइड आउ बमा पर, तऽ सब आदमी बमे पर चलि आयल, सब एक दोसर के तरफ तकैया, धीरे धीरे सब जे है से बमे पर चलि गेल। एक आदमी जे है से मात्र रहि गेलै दहिना के तरफ। कहलकै हाँ कोई तऽ आदमी है ने, कोई वीर है जे अपना कनिया से नहीं डरे, चलू एकरा से पूछल जाए। ओकरा बजौलकै मंच पर, मंच पर ओकरा कहलकै पूछलकै बताउ की लए अहाँ अपना कनिया से नहीं डरै छी, सब तक वही भाग चलि गेल डरे है, की बात है, की अहाँके अंदर है जे अहाँ अपना कनिया से नहीं डरै छी। तऽ कहलकै सर दरअसल बात ई नहि कि अपना कनिया से नहीं डरै छी, बात ई छलै कि हमर कनिया कहने छलै जे बिना बेसी लोग जेतै बेसी भीड़ भाड़ तेनहर नहि जायब, दबा जायब, अकेले कातमे रहब, ताहि दुआरे हम एही कात खाड़ छलियै। दरअसल आइ काल्हि सब कुछ कंपटीशन जे चलैए, देखा देखी, फलना अपना बियाहमे एना केलकै तऽ हमहूँ एना करबै, ओकर कनिया एते वाला साड़ी पहिनलकै तऽ एते वाला करबै। अधिकांश आधा पाइ लोकके देखाबैमे आइ काल्हि जे है से खत्म भऽ जाइए, कंपटीशनमे चलैए। तेनाहिए भेलै एक आदमीके जे से गुरुजी महाराज रहै, तऽ गुरुओ महाराजमे कंपटीशन भऽ गेलै। तऽ ओकरा एकटा बेटा रहै, ओकर गुरु महाराज एलै तऽ पूरा कहलकै सेवा सत्कार ढङ्गसँ करऽके है। तब जेनाहिए ओकर गुरु महाराज एलै अपना बेटाके कहने रहै तैयारी राख, 11 घैला से स्नान करेलकै, दरवाजे पर एकदम भव्य स्वागत केलकै सब कुछ। आ ओकरा पड़ोसिया से कंपटीशन रहै, ओकर पड़ोसिया सबटा देखैत रहै आ ओ अपनामे बतियाल, देखी ओ बड्ड कहै ने बड्ड स्वागत केलकै यऽ, तऽ ओकरा एके गो बेटा है तते, हमरा तऽ 3 गो बेटा है, देखाबै छी हमहूँ। ओहो अपना गुरु महाराजके नोत देलक, कहलक अपना जे है से 101 घैला से स्नान करेबै आ भव्य स्वागत करबै सब कुछ। ठीक है, अपना गुरु महाराजके खबर केलक, लेकिन ओकर गुरु महाराज कोनो कारणसँ व्यस्त रहै, बाहर जाइके प्लान रहै तीर्थ यात्रा पर, तऽ नहि गेलै। कहलकै बादमे तोरा हम समय देबऽ, समय दैत दैत ओकरा जे है से माघ फागुनके महीनामे समय देलकै जाड़ामे। ठीक है, आब एलै ओकर गुरु महाराज तऽ पूरा व्यवस्था रहै 101 घैलासँ केने, अबिते मातर दरवाजा पर ओकरा तऽ कंपटीशन पूरा करऽके रहै, कुछ बजे गुरु महाराज सुनबो नहि करै, लगातार जे है से 101 घैला देने जाय, जाड़ होइ बड़का थर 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 कपे, देख पर एक घैला देने जाय, एना करिते करिते जे है से गुरु महाराज कुछ बाजे तऽ कोइ सुनबो नहि करे, एनाहिए जाबे 101 घैला समाप्त भेलै ताबे तक गुरु महाराज जी के ठंडी मारि देलकै आ चित्त भऽ गेलै। दरभंगा महाराज एक बेर अपना मंत्री के संग में सब्जी बाजार में निकलि गेलै आ सब्जी बाजार में गेलै तऽ देख लेलकै भंटा जे है से बड़ा नीक लगलै देखऽमे। तऽ अपना मंत्री पुछलकै ई कथी है, बड़ा नीक लगै देखऽमे। कहलकै हँ सरकार बोलू जे है से ई बैगन है, देखै छियै ऊपर जे मोर मुकुट लागल, नीचामे श्याम सुन्दर भगवान जकाँ ऊपरमे मोर मुकुट कते नीक है। कहलकै हँ देखैमे तऽ बड़ नीक लगै है। से बोलू जे से केना की के की होइ छै, तऽ कहलकै के बोलू सब्जी कऽ लिअ, भरुआ कऽ लिअ, चटनी कऽ लिअ, सब कुछ बढ़िआँ होइ। कहलकै ठीक है 10 किलो लऽ ले, तऽ 10 किलो लऽ लेलक। आब लगातार 1-2 दिन जे खेलकै तब राजाके तऽ जैसे खुजली हुअ लगलै जहाँ तहाँ, तऽ मंत्रीके बजौलक, कहलकै बोलू कथी तू बोलू खिया देला, देखी तऽ बोलू सब खुजली हुअ लगलै। तऽ हँ सरकार एकर नामे है बेगुन, कोनो गुणे नहि, जतबे धधिया है तते फफना है, कोनो खलेके नहि है। कहलकै हो बोलू तू ही तऽ कहैत रह कि एकरामे एते गुण है, आब कहै छै एते अवगुण है। तऽ कहलकै सरकार हमे बैगनके बापके नौकर छी, हम तऽ अहाँके गुलाम छी, अहाँके नीक लगलै तऽ तारीफ कऽ देलियै, अहाँके खरापी पहुँचलै तऽ ओकर बुराइ कऽ देलियै। एगो गाममे 2टा गप्पी रहै, तऽ दुनू गप्पी कहलकै रौ, ओकरा सुनबामे एलै कि 2 गाम हटि कऽ दोसर जे गप्पी रहै ओकर नाम बड्ड चलतीमे रहै, तऽ ओ बड्ड गप मारै, चल तऽ दुनू आदमी ओकरा हरबै छी। तऽ दुनू आदमी गेल गेल ओकरा ओकरा दरवाजा पर गेलै तऽ ओकर बेटा निकललै, कहलकै बोलो बाबू कतऽ हौ, नाम दऽ कहलकै, तऽ कहलकै बाबू नहि अंतऽ गेलै, की बात है से, तऽ नहि ओकरेसँ काम छलै। तऽ की काम है, ओकर बेटो तऽ तेहने गप्पी रहै। कहलकै बोलू तोरा ओहे सुनलियौ कि तारा गाछ है से हमरा एगो लाठी बनबऽके छलै, ताहि लए लाठी चाही, ओ गप मारलक। तऽ गप्पीके बेटा कहलक तारा गाछ तऽ छलैए से भोरे बोलू बाबू दतमनि कऽ फेक देलकै, अंतिम तारा गाछ छलैए। हाँ, तऽ जँ किछु नीक लागल हुए तऽ एहि वीडियोके शेयर अवश्य करबै। आ अहाँ जे वीडियो देखै छी ऊपरमे लिखल पेज के नाम, हमसब छी मिथिलावासी, ओहि पर जाकऽ क्लिक कऽ कऽ फॉलो करबै। आ साथे जे यूट्यूब पर देखै छी तऽ चैनलके सब्सक्राइब करू। आ एहि प्रकारके विविध प्रकारके हास्य व्यंग साथे मिथिलाके शुभ समाचार या तीर्थ दर्शन लऽ कऽ सेहो अबै छी, जेनाकि अहाँके ज्ञाते हैत। तऽ ई सब एकेठाम देखऽके लेल अहाँ फॉलो या सब्सक्राइब करू। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।